देख तो मैया के उम्र से घास काटे के हमार जिंदगी जाते रे। बेटा भैंस के बेचू अब। मैं घास काटेला चल के बाबूजी हमारे तो मैया सबसे नहीं ला माथा पर रखी उठा लिया ना, हाँ। हम ना उठेबे चलू। अरे कनी माथा में ले लिया ना। है बोरा भरी के घास काटे के मुझे तो कोना बात करू। आ तू क्या कहबै। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप, संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। की करे पड़े छै हमरा बस बस ध्यान के। ये हां अहाँ के बोल के घास काटे लियो? रे बदल खसरा कनी मदद करबी त नहीं हेता, वहीं से कहि छी। मदद करबे अहाँ के बोल बोल के के घास काटे ले? हां ओ की कहलकै मैया, कहलकै की कहते हमरा? चलू त मैया के पास है माथा पर रखी उठा लिया ना, हाँ। हम ना उठेबे चलू। अरे कनी माथा में ले लिया ना। लिया छोड़ चलू चलू त चलू माथा चलू पे आ गेल गो। यहाँ आबू। ओना कोना करके ले जाइ छियै यौ? हमरा माथा पर लिए ले आबै छै। रे माथा पे लिए ना यौ। हम ना लेबै चलू आबू। आइए त मालूम चलते। के ना हमरा भेज दे के दिया ना। ना। बे तो मैं गाछ में हमरा माथा खराब कर अखनी मैया नहीं छै अंगना में ते ना माथा खराब करै छै। बाबूजी देखि बे मतलब। बाबूजी एतऽ आबू। किया बोलबै छियै यौ? आबल दाना। तो तेरे की हो। की भेलै तोरा दुओ टा के हरदम रहै छै इएह सब करे ने। हम आबैले बाजार से देखलियै ओकरा खेत से निकलता है घास काटे ले। घास काटे ले के भेजलकै? के भेजलकै घास काटे ले? घास काटे ले गेलै बात के बुझऽ पड़तै ने जे उ अपना मन से घास काटे ले खेत देखै ले गेलै, घास काटे ले गेलै। बाबूजी एकरा घास काटे ले हम लाबलो छी शादी करी के। यार तो हाँ? घास काटे ले नहि लाबने छ आ ओकर मन भेल है जे उ अपना साउस के कहने है चाहे हम ही जाइ छियै की घास कहै छै काटै हमरा ले। साउस नहि कहलो छै, ने माय कहलो छै, ने बाबूजी कहलो छै, अपने मन से के भेजलकै रख? हाँ? तेरे के ताहि दुआरे हम हाँ। कथी के हल्ला छियै? कथी के हल्ला कथी के छियै? हल्ला उठल छै? एकरा घास काटे ले भेजलक हँ? हम पठेलियै यऽ। किया पठेला? किया न पठेबै? देखो बाबूजी। भरना रहै छै, भरना घास भूसा नहि करतै तऽ की करतै? हाँ? ई त खाली बात खेती कोना देखै लए गेलै, अपन घासो काटि लेलकै। तो कते देखै तऽ घास काटे ले नहि की केने ले भेजना खेत में आ गे? जब खेत देखने रहतै तब ने काल्हि जन हर लए कऽ जेतै, आ नहि देखने रहतै केकरा खेत में जेतै? देखै छै बाबूजी, देखै छै कथी बोलै छै? पहिले बात समझे के कोशिश करै छियै। ना अभी की करिए छल गे? जब बेटा अहाँके जे छै से कहलकै जे छै जे हम पढ़ल लिखल कन्या करबै तऽ बेटाके पढ़ल लिखल कन्या कए देलियै। घास काटे ले? बेटाके मन छै जे हम घास काटे लए नहि जा देबै। तऽ घास काटे लए भेज कम देबै? से कम हमरा से पूछि लेना चाही ने। तऽ कहैके मतलब ओकरा घासे काटे बेर छलै, पुतोहके इच्छे छलै जाइके तऽ पूछि के जैतियै केकरो। पठा दैतियै कतहु जैतियै ओ काम कए के लैतियै। सब अहाँके तऽ कारण। कहैके मतलब अहाँ जे छै पकड़िया पकड़िया बेटो सब फोकटिया बदनाम, छिकै? हाँ, चुप। पुतोहुओ सब बदनाम। हाँ, अहाँ फोकटिया कथी लगै छै पठा अहाँके? देलियै? कनिया की कहलकै? मम्मी हम जाइ छियै कनिया खेत दिस कोठिना छै तऽ हम ओतऽ ठाढ़ भेलियै, कहलियै हे ओ खेत अपने छियै आ ओ हाथ नहि गेलै। घासो काटतियै बाबूजी तऽ एकाक मुट्ठी अगर सिखैतियै काटै लए है बोरा भरी के घास काटबै के बुझू तऽ है बोरा। हाँ काटलियै, नीक लगै छै काटै में। बहुते नीक लागै छै। बाप रे बाप, ई आदमी जी के धन चक्कर। नहि नहि अखनी बेटा पुतोह जे एहिठिना डढ़िया पर जे लड़ै छै आ लोग जे देखै छै तमाशा खूब नीक लगै छै ने तोरा? हमे जे हरदम बेटा के पुछबै, बुढ़वा के पुछबै जे पुतहुआ हमर कतऽ जेतै तऽ हरदम जे तोरे आर के पुछबै तऽ पुतहु हमर की करतै? अरे घरे बा। में हरदम बैठल रहतै। हरदम जे हमे की कहै छै अथिये करबै, हमर पुतहु जे छियै तऽ पुतहु की कहै छै सब आनलियै ये जे तोरे टा के अधिकार घास छै तऽ काटे ना हमरो अधिकार घास छै। काटे जेतै, घास काटे ना? हैं घास काटे जेतै, घास तोरा आर के अधिकार चुप है, चुप। तोरे आर के अधिकार है। अहाँ के बोलै छी बीच में? राही के बोले पड़ै छै हमरा अखनी। बेटा पुतहु के जे बियाह घरमे बोलै छै घास काटे भेजै छै, धान काटे भेजै छै। हमरो अधिकार बिया बंद कर देलियै। हाँ? अधिकार आग तोरो छै लेकिन पूछी एकटा कोइ बात के बुझऽ पड़तै ने जे कहैके मतलब तोरा सब दिन की कहलह जे हमरा एकेटा बेटा छै दुलारू छै कुछ नहि कह तऽ? तऽ बेटो के तोहे जे छै जे मुँह पुरुख बना देलह टेम्पोररी केना घुरै छह आ पुतोह कए कऽ लाभ लह पढ़ल लिखल तऽ लाभ लह जे पूछऽ, तऽ पूछऽ। लव धव कनिया छलै कहैके मतलब ओकरा घासे कटबै लए लुरे सिखबै लए छलै। तऽ घरमे नहि छै, दुआर पर नहि छै घास, खेतेमे जेतै। हमरा से सलाह करना चाही जे पुतोहके जा देबै कोनो कि नहि जेबै है ने? कहैके मतलब खेतेमे जेतै, खेतेमे। एते कमा के जे हम राखने छियै तऽ हमर ई पुतोह जे छै से घासे काटतै ताहिसँ हमर धन हेतै। से बात नहि भेलै। कहलकै कनिया जे माँ हमहूँ जाइ छियै। कतऽ जाइ छै? हम कहलियै बाप जाइ छियै। से नहि। नहि, नहि, हमे नहि, जाइत रहियै। बाप, तब फाइनल हेतै। काटे लागलै, यार पर देखलकै बढ़िया घास, ई गुदुर गुदुर लागलै तऽ काटे। एकाग मुट्ठी काटतियै ने, एहि बोरा भरि हाँ, देखो हम कहै छी तोरा सब नहि रिसाबऽ की मैया पर नहि रिसाबऽ। देखो मैया के उमर से घास काटे के लगे तऽ हम चलि गेलै, लगे में खेत में काटि लेलियै तऽ की भए गेलै? भैंस अपन देखो तऽ मैया उठा के आनतै तऽ घास भैंस के लगे में जे रहै घास काटे ले गेल हँ तऽ तू अपना घर वाला के समेट ला तऽ हमरा और कनि टेंशन। ई तऽ ई तऽ तऽ बोरा कथी ले छिलल? एक मुट्ठी एकर घास। बात बाबूजी दूध मांगत ना तऽ एकरा कहब घास लए के या अपने ठीक भए जेतै। हम कहि देलहुँ अहाँके, सिखा दै छी। किया हमरा से लड़ै छै हरदम? हे भगवान, तीनों दूध तीनों लेके दूध पीबी के बड़का भए गेल छै ते बुझै नहि छै कि माय बूढ़ भए गेल छै। कनिए माय के बदले आगे तोही ने बोलला कि लै गेलियै खेत में देखाबै लेकिन चलू देखलकै कनिया आरी पर घास तऽ ए, अहाँ बेसी नहि बाजू, हम कहि देलहुँ अहाँके। अब हम काट लिए तऽ की भेलै? आब ई हमर सैब दिन के काम, जे दिन के काम नहि छियै। आब मैया बुढ़ा गेल छै। मतलब अहाँ सब दिन घास काटै छियै? करबै सैब के नौकर राखि देबै हमरा। सब दिन भरि दिन घास काटै सुनू के? ना। सुनलियै बाबूजी, सुनलियै? अब आब काटतै। सुनलियै ना की बोलकै? आब काम दूध करतै। सब दिन पियै छियै ना? हाँ। हाँ तऽ पियै छियै, सैब दिन काटै पड़तै ने हमरा। कहै छै नौकर राखने छियै। अहीं बोले बड़ा सब दिन एलै। तऽ माल आबै ले घास काटै माँ अहाँ बुढ़ा गेलियै, माँ के हालत देहमे आब ताकत नहि छै। देखलियै बाबूजी कथी बोललकै? माँ सब दिन जाइ छै घास काटै। अहाँ अपना परिवार के समझाबा ने तकरा बालो से बोले बुढ़िया के दोख लगा दी छा। हम सब दिना करबै, हम कहि देलहुँ अहाँके। हमरा हमरा नीक लागै छै करै लए, घरमे बैठल हमरा नीक तऽ नहि बिना लागै छै। पुछले चलि जे चलि जेबै? आइ हम कहै छी ने हम डेली जायब, कहि देला पूछैके जरूरत नहि छै हमरा। कोइ नीक काम छै, कोइ नहि नीक काम नहि आ छै। ओकर इच्छा इतना छै- दिन केकरा से गेलियै पूछि के? ऐ, जब ओकर मैया से। इच्छा छै जे ई संपत्ति के हम चलेबै तो अहाँ टेम्पररिये केना घुरै छ? आ हमर पुतोह होशियार भेलै, खेत देखै छै, घास काटै होशियार छै, भेलै तऽ घर में होइ छै। कॉपी कलम में लिख दे कि घास काटल जेतै खेत में। कॉपी कलम हर जिंदगी जेतै रे कि ओकरो देखतै तब जिंदगी अरे करम। बा। कोना बात करू? आ तू का तऽ कहबै हीरो घास बनी काटै लए, करै छै। कल कहबै भैंस के दुहै लए। काज आँय? कोनो तऽ हमरा नौकरी तऽ करै दै छै तऽ कॉपी कलम में लिखबै हम बदल खसवा नहि तऽ। घर में काम नहि छै? घर में नहि छै काम, ये घरे के काम दै छी, कोनो बाहर के काम ई घरे काम छिकै? हाँ, घर के काम छै। भैंस के खिएबै, घर के भैंस के, बाहर के भैंस के नहि खिएबै। बुझा? ए बाबूजी, खिएबै। हम सब नहि जानै छियै। एक दू मुट्ठी काटते तऽ काटिए है, बोरा के बोरा सब दिन जे घास कटबेबै अहाँ सब नहि काटबै। अहाँ बाबूजी हमर कला की? अहाँ खाली एतनी कहू एकरा। अरे तू नहि काटबै तऽ दूध नहि भेटत। नहि, एक दू मुट्ठी होते तऽ एक बोरा के बोरा नहि काटतै। बाबूजी तब खा लेतै एकरा। नहि काटतो। एकरा हमे से- बोरा के बोरा, बोरा के बोरा नहि काटतो। हाँ सही तू। बोरा के बोरा दूध नहि के काटबै दाम अहाँ। बाजार में केना है? 80 टका किलो छै। अपने जब लाबे लागतै तब खा लागतै एकरा। बोरा सबटा भैंस के बेचू। हाँ। अब काटते तो एक मुट्ठी काटते है, बोरा के बोरा नहीं काटते। लिया बुझला भए गेल? नहीं काटतो। रखने छियै। हाँ। तऽ आब पुतोह बेची दऽ। जे छै से नहि खेबै दूध। करै छै एना तऽ की सुनू। करतै? छोड़ि देबै? खरीदी खेबै। भैंस अहाँ खरीदी किनै खेबै। छियै? भैंस अहाँ घरे के किनै खेबही? छियै? हाँ, हाँ। देखा कतऽ सामने कमे। बाबूजी ऐ, लेबै। हे सुन। बाबूजी से लेबै। हाँ। है ने, काहेके मतलब अपना हुनका भैंस के जे छै हाँ। अपने खिएबै, अपने राखबै, एकरा दूध खेनाइ बंद। हाँ ठीक छै, ठीक। हमर तोहे जे छै मार से परिवार के मार जे छै देतल हमरा रात में एक खिया देबो ने मायगा। नहि देबो किया? नहि। देबो किया? माँ से तू लड़े करबी? माँ आब के ठीक, देबो? आब ठीक भेलै, आब ठीक भेलै। तोरा एना से ठोकर मारतो, ओना से ठोकर मारतो, हमहूँ मारबो बीच में तब। हे, आब ओकर बियाह- परिवार घास आब खैया काटऽ गेलै ने, छाली, छाली तऽ खैया अखनी छाली। कतेटा लड़ाइ केलकै अपना और गे मार अपन माँ के सुन तोही। खिएबै, दुहबै। एकाक दू मुट्ठी काटते तऽ हमरा नहि दुखतियै। की बोललको? सब दिन जाइ छियै काटै लए अरे आ सब दिन एक एक बोरा काटि के हमरा लाबै से छियै। गप कर ने, 10 बोरा के 10 बोझ के घास डेली मैया काटू। से नहि कहू ने, से नहि कहू ने। की करबी? ले नहि सुनू ने, काटू। अहाँके एक थाली भात के जगह में अहाँके एक दुई दाना देत, ओहिसँ अहाँके पेट भरत? भरत? ए बाबूजी, ऐसे हम हमरा नहीं चो लफड़ा। से एक दिन क्लियर मुट्ठी बात। काटतै से कि भरि नहीं जेतै? घास नहीं काटते, ओ गप नहि भैंस के हेतै। बेचे बेची दियो। हाँ हमारे तो हाँ। मैया सबसे नहीं लागू, बाबूजी से नहीं लागू। हम कह देलहुँ भैंस बेच देब ने, कुछो कर देब। हम कह देलहुँ अहाँके, हमर मर्जी से हम अपन करै छी। हाँ, घासे काटबै? हाँ, घासे काटबै। अहाँके जे करैके करू, बात करै छी। देखो बाबूजी, ये घास नहीं काटते आ प्लस हम्मा जाइ छियै तऽ अहाँ सबके जे मर्जी लगे लगे घास हे, नहीं काटतै। कतऽ नहीं कोन काटतै। मर्जी? नहीं काटते। ई गप तोरा नहि केना काटबै। दै हम छौ? तऽ काटबै, हम तऽ काटबै। हे, रात काक मतलब परिवार तोहर छै ने? हाँ। काक मतलब हम सब भैंस माल धन माल लए लेबै। हाँ। तू अपना परिवार के कमा के खियाबह ने। हाँ खिएबै, लेकिन घास नहीं काटते। तऽ घास- खिएबै नहीं खिएबै वो हमर काम छिकै। घास लेकिन घास नहि नहीं काटते। काटतै? हाँ, तऽ नहीं ई अलग हेबी ने? हाँ? अलग हेबी ने? काटतै। कथी के अलग होबै? फिर करबो तऽ आगे भीन करबै। फिर करबो। देखै बाबूजी कथी बोलै छै हमरा। मन नीके तऽ कहै छ। नीके कहै तू तऽ वहाँ हमर जे छै से घास काटै छै। घास काटो या कुछ काटो हमरा कोई मतलब नहीं छै। तोरा सबके जेना लगै छौ ओ नहीं कर जो। हाँ जो बस बड़ा ई बे मतलब के जे छै जे खाली तोहे बिगाड़ के सत्यानाश कऽ देलहो कुत्ता ओकरा। छोड़ा सब दिन के कुत्ते रह गेलै बिगड़ल हा के बिगड़ल हे दिमाग देखे ना मैया भीम के डर भाग नाम ना। मैया भीम के नाम से कते डर भए गेलै कमे ये ते बेटा के केलकै अपना या बहू के ले आइ अलग हो न कर आदमी तऽ अलग हो सब संपत्ति में किछु न देबो खाली जान लऽ के ठाढ़ अरे कए भैंस के मैया भूख लागल छै ले चलू जल्दी बाप खाली जाने टा देखै भीड़ करबो और किछु न देबो मैया घास ले चलू जल्दी जा भैंस तखन कते कठिन से घास ई काटि घास आबत काटि के के कते एलै तऽ टा एकरा झोल पर दे पता दे झोल करै लए झोल लिअ ना लिअ भेलै झोल अहाँके घर में डेली आइत रहियै झोल बेटा ले जा। बिगाड़ देने छै उठा झोल टोल अरे बेटा के सत्यानाश केलकै यहाँ एकरे जे छै जे डंगबे पड़तै बाबू उठा ले जो जो करै जो जो रखिए दुआर पर ई हरदम रहै छै झोले पसारे मन।